किनिए लेलियै। आब झुमका एहि बेर कीन लेबै आ तकर बाद सब गहना पहनबै बियाहमे आ सबसँ टॉपर हम लगबै। कहाँ गेलै यै? ला जल्दी खा लो अहाँ काम पर जाके अहाँके बाप रे, बड़ लेट भऽ गेलै। देखियौ तऽ दिन कतऽ से कतऽ गेलै गे। राजमिस्त्री संगे जेबै काज करै लए देहारी में। तऽ लोक भिनसरे ने कहै छै जे सबेर सकाल खाना बनैहे, एते बेर में हमरा काम पर जाय के रहै छै। बुझक आँय? आगे रोज डेली हम काम पर तो ध्यान नहीं हो काज मर्दा भिनसर में काम पर जाइ है। हम तऽ कहिया आइ छुट्टी पर अहाँ रहबै ना। सुनू ने। देख देख देख, कथी कहै छै? एगो बात हम अहाँके कहै छी, बुझलियै? कथी? ध्यान से सुनू आ एहि बेर अगर ओ काम अहाँ नहि केलियै तऽ सोचि लियौ हमरा से बुरा कोई नहि मिलत। कथी? जल्दी जल्दी बात, लेट होए का। दरभंगा के झुमका नहीं पहिरब हम, मधुबनी से मंगा दिया। हाँ हाँ। ए सैया, ए रजबू, ए सैया, तोरा पैया पड़ै छी, झुमका गढ़ा दिया। ए सैया, तोरा पैया पड़ै छी, झुमका गढ़ा दिया। तोरा बात पर नहीं चले वाला छियौ हम, बुझली कि नहीं बुझली? तू तो घर बिकवा देबा, घरारी बिकवा देबा। तू झुमका कहा दियो, नथिया कहा दियो के दोसरा के देखाओ तो नहीं क्यार कर त रुपया के थान नहीं आई जे प्लेन खरीदे पर ध्यान लगे ने, प्लेन खरीदे पर। तऽ भरि जिंदगी जे कमाइ छी मर्दाबा से लुत्ती लागि जाइ छौ आ कहियो जिंदगी में एगो हमर शौक श्रृंगार नहि पूरा करै छै, शौक सेहनता नहि पूरा करै छै। केना कहै चुका ई केना झुलरी वाला साड़ी जे खरीद लेला है कतऽ से? हमरे पाई के ने गे आय हमरा? हम अपने ने कीनै छी। बोर्लिंग बोर्लिंग लगा के जे फिट फाट में छा के कतऽ से बाप अबै? रे बाप। कतऽ से अबै है? हम लहिरा जाइ छी तऽ हमर भाय भौजाइ दैया ओरलिंग बोरलिंग आ ओहो बेर हम लहिरा गेली तऽ हमर भौजाइ एक जोड़ा हमर भाय साड़ी कीन कऽ देलक आ हिनकरा पर हम छमर छमर यानी कान सब करै। चीज तो लहिरे के लोक दै हौ, हम कुछो नहीं। तब की, तोरा से तऽ नीक हमर भैया ये आ जे हमर भैया हमरा लए सोचैत रहैया, जखनी जाइ छी तखनी एक पल्ला साड़ी कीन कऽ पटक से हमर भाई हमरा दऽ दैया आ? भाई सोचे एकरा लेल आय, हमर दबा कुछो नहीं। हम तो बम सोचु गे, हम नहीं सोचै छियौ। तऽ हमरा बारे में सोचै छियै अहाँ तऽ चलू ने हमरा झुमका कीन दिअ ने आ सब मौगी सबके देखै छियै, एक बेर कुछो कहै छै तऽ ओकर से तुरते आनि कऽ दै छै। कहै छै हम केकरा लए कमाइ छी? अहें तऽ हमर दुनिया जहान छी, अहें तऽ हमर सब कुछ छी, अहें लए ने कमाइ छी। अहें जब नहि खुश रहब तऽ हम की करब कमा कऽ? आ एगो अहाँ छी जे हमर एको गो शौक सेहनता नहि पूरा जे करै छी। श्याम मोगियाहबा रहे से बहु के बात में रहे है आ जे जे बहु कहलक से से उ केलक, लेकिन हम ओहन मर्दाबा नहीं छी जे जे तू कहबे से नहीं करबै। नहीं नहीं नहीं, अहाँ तऽ एकदम से पहलवान मर्दाबा छी। मौगी के बात किया सुनबै अहाँ? हाँ। आँय? आ जब मौगिए नहीं घर में रहतै तऽ मर्दाबा कमा के करतै कथी? आँय? कहाँ जेबही? करतै कथी? असगरे बियाह पेट करबा कि भरतै। भत्ता करबा की? कहीं कहाँ जेबही हमरा घर छोड़ उल्टा पुल्टा बात नहीं कहू। आँय? उल्टा पुल्टा बात नहीं कहू। आँय? यार कर छी, भाता करै छी कहाँ दिन। हमरा भाय नहीं है, हमरा भौजाई नहीं है। आँय? अहाँ से तऽ नीक यऽ हमर भाय भौजाई जे हमरा मान दान करैया। बेर बेर भाइये भौजाई के नाम ल रहली है। ना। गे जिंदगी भर तोरा जे खर्चा घी देतो गे। हाँ? हाँ, जिंदगी निमाहि देतो तोरा भाय हाँ, भौजाई। निमाहि देतै, निमाहि देतै। हमर भौजाई कहैत रहै छै, हमर भाय कहैत रहै छै, दाई गे एतै रह, हगे दाई 2 महीना रह, हगे दाई 6 महीना रह तऽ तऽ जइहे। जो ना। आँय? केहन रंग की बिरंग के खोपी, रंग बिरंग के ओढ़ पेन। हाँ, हाँ, हाँ। एहिठाम सुख शांति से रह। आँय? जो ना तऽ कहीं 5 कट्ठा लिख दिया जमीन किया लिख देतै हमरा पाँच नाम कट्ठा? से? जो ना किया कहीं लिख देतै 5 कट्ठा? आँय? ओते रुपैया दहेज दऽ कऽ जे बियाह शादी कऽ देलकै, सब दिन हमर भाय हमरे दैत रहतै गे की? कुछे दिन करतौ गे छहर मार, ओहिके बाद जे है लाइट मारतो आ बेला देतो तब। तोरा कहने बेला देतै, तोरा कहने। तोरा से नीक छै हमर भाय, तोरा भाय से बेसी भौजाई। सोचै छै हमर भाय। जो ना भाय भौजाई, जो। भाय जो। भौजाई अहाँ नहि कीन देबै तऽ हम कहि देली, हम चलि जेबे का करब। अहाँ हमरा कीन देब कि नहि कीन देब से कहू। कथी के? आँय? कतऽ से? झुमका। आँय? झुमका। हम नहि खरीदबो। नहि खरीदबै? हम नहि खरीदबो। नहि खरीदबै तऽ हमहूँ ओहि घरमे नहि रहब। हाँ, जो। नहि रहबै। जो। हाँ। जो, तोरा भाइये भौजाई सब कुछ हो, तू जो देखे जो कत दिन रखै हो। हमर भाय भौजाई किया नहि रखतै? रखतै किया नहि हमरा? हाँ, हाँ, जो। आँय? रखबे देखै छी। करतै। फेर छुलको ले आबे, फेर से के असरा होतो। तोरा नहीं तो से भिखमंगा के नहीं छै असरा हमर भाय। होतो। तोरा नहीं तो भिखमंगा नहीं छै हमर हाँ। भाय। हमर भाय देखै छी कते कमाइ छै? आय कोठा पर कोठा छै एकदम से। बाप रे, हमर भौजाई के देख छै, रानी बनल छै रे। सारा धुआ तोरा घर में जहिया तऽ समय कही ना सब चीज लगा बना ले तो कोठा तो पर कही तोरा ना। घुनाठी धैने आय। तोरा घुनाठी धैने छौ। जो ना देखै छौ का जइबे करबो। कई दिन नहीं रखो तो देली भाई किन भौजाई। के तऽ जइबे जो। करबो, घुरि के नहीं अइबौ। ये से के असरा होतो फेरो। कथी ले? से के। कथी ले आगि हाँ। लगबै ले, लुत्ती लगबै ले? छुलको ले घुरि के नहीं अइबौ, छुलको घुरि के ले नहीं अइबौ, अयबै। घुरि के नहीं अइबौ रे। जो धोछिया जो। बाप रे बा, एते बोल बाहर मौगी आय हमेशा भाई भौजाई के नाम लैया के हमर नैहरा के लोक सब भेजै है साड़ी साया ब्लाउज। आँय, आ मर्दबा कुछो नहि करै है, दिन राति काम काम धंधा में हम बिजी रहै छी आ तैयो नाव जस नहि का। हूँ, साबा हाथ चढ़बी गे, मर्दबा के कपार पर का तू रहबी से नहि हुए देबौ, हम कपार तऽ फाड़ि देबौ। दाइ गे दाइ, दालि बनेलियै हन, भात बनेलियै हन बासमती चाउरके, आ तब या तरुआ बना लै छी आ तब दुनू प्राणी खयबै। की कहू, छुट्टी नहि होइत रहै छै। हमर घरवला कतेक दिनसँ कहै छै जे तरुआ बना दिअ ललमुनिया, तरुआ बनाउ, आ से दालि भात तरकारी कि चटनी कि चोखा इएह सब बना बना कऽ ओहि दिनसँ दै छलियै। आइ बढ़िआँसँ बना कऽ दऽ दै छियै आ हेतै तऽ कनि बाजार जेबै। कोनो कोनो सामान हमरा श्रृंगारके सामान सब सठि गेल हन, एगो कनि नीक साड़ी सब लैके छै, चूड़ियो सब जे छै से सबटा माला भऽ गेलै हन, पुरान भऽ गेलै। हेतै तऽ दुनू प्राणी चलि जेबै शॉपिंग करै लए कनि। भाभी गोर लगै छी। आ भैया कहाँ छै भाभी? भाभी आइ तरुआ बनबै छी। ई अहाँके पहिले पता कहू। रहे हम अयबै, जरूर अहाँ हमरा लए तरुआ बनबैत हेबै, कियाकि आपके फोन कऽ के कहने हैत जे अहाँके ननैद गेल, ताहि दुआरे भाभी हमरा लए तरुआ बनबै छै, गई कियाकि बाबू, भाभी गई हमर बाबू। बड़ नीक छै। भाभी लग खाइ छै। है रुकू ने, कहै छै आइ मायके ठोप ने बिलाइ मायके ठोप। अच्छा, कतऽ कहाँसँ आबै छियै आ केहनका हाथे पहिले जे छै से टपकि जाइ छै। नहि, हाथ धो कऽ आयल रहियै। हम क्या जाना गेलियै जे अहाँ एना जे छै से करै छियै। बिलाइ नहि माने बिलाइ नहि तऽ अहाँके सुगन्ध चलि गेल। कोइ बात नहि। जे ओतऽ छै छुल कऽ आयल छै, आँखि नहि देखलियै हन ससुरारिमे तरुआके जे दौड़ल एलियै हन। जा भाभी, जाउ, कल पर बहुते बर्तन सब रखल छै आ केन हम नहा के एलियै से कपड़ो हमर एक बाल्टी छै, पहिले धो के आउ। भाभी भूख लागल छै, ओतौ नहि खेलियै, हम चलि एलियै हुनकरा से झगड़ा कऽ कऽ एक एकलो। यानी कि घर वाला से अहाँ झगड़ा कऽ कऽ कोन बात लए, कथी लए? ई मर्दवा बुझलक की जे हमही छी, हम तऽ टपसा कहि दै छियै हमरा भाय भौजाइ एहन केकरो भाय भौजाइ हेतै? आँय, हमरा भाय भौजाइ पर गुमान छै, हमरा भाय भौजाइ एते ककरो मानो दान नहि होइ छै। हँ, उएह कहि कऽ हम चलि एलियै। एको रत्ती अहाँके लाज शरम नहि होइए दाइ? आँय, घरवला से अहाँ झगड़ा कऽ कऽ टबैक कऽ नैहरा चलि एलियै। बेटी जे छै से 6 महीना पर साल भरि पर आबै छै 4 दिन लए, तखने जा कऽ रहै छै। इएह तऽ अहाँके जे छै बुध दिना भाय लऽ कऽ दैये आयल हन, गेले रहियै आ फेर आइ जे छै से जरूरी रहै जे टबै कऽ दौड़ल एलियै हन छुलकल जेना कुत्ता बानर नहि रहै छै, कतऽ जे छै से भोज भंडार कतऽ भेलै ओतऽ कुकुर बानर रहै छै, तेनाही अहाँ दौड़ल एलियै कुत्ता जगती। कहाँ गेलियै? भेल खाना पीना भेलै? हाँ, बस। दाय शनिचरी, भैया, गोर लागै छी। नीके रह, नीके रह, नीके रह। हाँ हाँ हाँ, नीके रह, नीके रह, नीके रह। किया नहि 2 दिन पर दौड़ाओ मोन ये बढ़ा ना कऽ किया खाली बजै छी अहाँ तू, हाँ? अहाँ खाली मोन बढ़ा दू गो कऽ ना रखली। चारि गो दर दुनिया में एगो हमर बहिन है। खाना पीना खेलही? नहीं भैया। दियो, दियो खाना दियो, जल्दी दियो, गरम गरम तरुआ निकाल के दियो, दाल भात तरकारी तरुआ एकदम दियो निकाल गरमे के। गरम, गरमे गरम देबै आ धिपले धिपले आ मुँह में छोकले छोकले रहतै, बज्जर खसै। बाप रे। आगि लगबै छै। सब सुधर जेतै लेकिन ई मौगी नहीं सुधरतै। एकर बात के बुरा नहीं मानही। नहीं, नहीं, एकर मुंह कनी खुलल है, हमेशा उल्टा सीधा बात रहे। लेकिन दिल के भौजी भी बड़ नीक छै। देखी देखी धोछिया ननैद के करती, लाज शरम होइ छै? आँय, दिमाग उमाग खराब हो गेल हन। केहनो है तऽ बहिन न है, आँय? चाहियो। एका एक जे ना कभी तऽ फेर दिल पर लऽ लेते ना, फिर काने खींचे लगते। ओकरा प्यार से आराम से दालि भात तरुआ पापड़ तिलौरी खिया दही, तकर बाद एते मोटा कपड़ा धऽ दही, बर्तन धऽ दही, गोबर आनि दही, ई सब कुछ करबा, कोनो चीज प्यार से करबी, बुझि गेली? प्यार से नहि होइ छै, नहि करतै, हम अपने जे छै से खुद कऽ लेबै। गोबर नहि, हम कहलियै एक ढकिया बर्तन छै, 2 बाल्टीन कपड़ा गोरल छै कल पर, पहिले कहियो धोइ लए। खाना ताना के नहि हम देबै, झरकायल नीक होइ छै, परकायल नहि नीक होइ छै रे। अच्छा ठीक है। मर्दाबा ठीक है, कहि दै छी तऽ। बज्जर खस। कहलियै दाइ, खाना में तऽ टाइम है, कल अभी तरुए तरा रहल है। भौजी के खाली एगो तरुआ दऽ दिअ ने, गरम गरम छै। कनि ताबे जो कल पर, बुझली? कनि एते बर्तन धयल है, कनि कपड़ा लत्ता धयल है, सबके धो धा के रख दी, तब सब गोटा के साथ मिल के खायब। जो जो, देखली, प्यार से कोनो काम कहबे नहीं तऽ ऑटोमेटिक तैयार भऽ जेतौ, जे कहबे तऽ नहीं ई तैयार कोन होतै। छिच्छा? अहाँ बहिन के ससुरारि बसऽ देबै आ कि नहि बसऽ देबै? हम कथी करबै? ओकरा हम बजबै छियै फोन कऽ कऽ के। आब ओकरा दुनू से आब ओहिमे की केन होइ छै देखियौ नहि तऽ नूनगर भेलै? ओह, केन देखियौ ने, ठीक छै। ठीक तऽ है कम। लेकिन हम लेकिन नहि मस अथी पतला भऽ गेल बेसन। आब की करबै ला, चलू आइ आइ तऽ आओर मूड कनि मोट रहितै तब ने ओहिमे सटल रहितै बेसन। जेनाकि अहाँके बहिन के दिमाग मोट यऽ, ओना मोटा हमरा नहि घर आबै छै, अपन पतला दिमाग छै, हम पतला बेसन घोरि कऽ बनबै छी। टेंशन नहि लिअ, घरे घरे आबै छै ने। जते ने काम अढ़ा दियौ तते ने काम अढ़ा दियौ तऽ अपने अछैत भागि जेतौ। तऽ सुनू, दालि भात परसि कऽ जे छै से बेड पर राखि देलियनि ओहि अथी टेबुल पर। हँ। अहाँ जाउ खाउ, हम तरुआ लऽ कऽ आबै छी। पट सन खा कऽ चट सन अङ्गना सँ निकलू। ठीक, हम ठीक। फरिया लेबै। ठीक है, ठीक। पछिया ननैते नहि ई 4 दिन पर छुलकै दौड़ल आयत। आ ई कोन छै बेटीके? कहै छै बेटीके स्वर्गे बास कि ससुरे बास। डोली उठै छै नैहरासँ आ अर्थी उठै छै ससुरारिसँ। जतेक बेटी रहै छै ससुरारिमे तते भाय बापके सबके मान मर्यादा होइ छै। ससुरारियोके आदमी कहै छै देखो फल्लाँके पुतोहु जे छै कते नीक रहै छै। से हमही सब एलियै बियाह कऽ कऽ कहाँ दौड़ दौड़ कऽ जाइ छै, हमरो तऽ भाय भौजाइ छै सब छै। धछिया ननै जे आइ हम जतेक नहि काम करेबै जे सड़कि जेबही आ एकदम पास भऽ कऽ छुलै कऽ भागबी एतऽसँ। सोचली कि लहिरा जाइ छी, भौजाइ भाय मानदान कर, बैठ कऽ खायब पियब रह। लेकिन अयली तऽ बर्तने धरा देलक धोइ लए, ऊपरसँ कहै छलै एते कपड़ा छै धोइ लए। कोन दुर्मतिया हमरा लागल छै, से झगड़ा कऽ कऽ एहिठाम चलि अयली। हमरा ओहि तरुआ पर टिसना लागल रहै। सोचली कि जे भौजी देत एगो तरुआ तऽ खा कऽ पानि पी। खाना बनैली अपना घरमे से खयबो नहि कैली, घरवला से लड़ि झगड़ि कऽ भागि गेली। कोइ बात नहि, कपड़े नहि धोएतै, कनि मने धो दै छियै, बर्तन धो दै छियै। तकर बाद बुझाइ छै भौजी थाकि गेलै हन शायद, ताहि दुआरे पौधा दै छियै तब खा लेबै। भैया कहलकै सब आदमी संगे खायब, बहुते दिन भऽ गेलै भैया संगे बैठ कऽ खेला पीला। बाप रे, पहिले जाइए तऽ कते मानदान हमरा होइलै हन, कते मानदान भऽ गेलै। बर्तन धोअल, कपड़ा धो देबै, काम खतम। भौजीके सेहनता लागै छै जे हमर ननैद काम, कोइ बात नहि, कऽ दै छियै। भौजियोके शौक सेहनता पूरा भऽ गेल। अहाँ यहाँ बर्तन धोइ छियै? हाँ भौजी, नहि, भौजीके हाथ लागल छलै ने तऽ कहलियै कि से की कहै छै, लाउ ने भौजी धो दै छी हम। अहाँ तऽ जानिते छी ने भौजी जे हम लहिरा आबै छियै तऽ हमर भाय भौजाइ एको टहल करऽ दै छै हमरा। पड़ल रहै तऽ कहलियै हेल कऽ धो दै छी, आब ननैदे छियै तऽ। देखियौ, अहाँके कहब तऽ बुरा लागि जायत, बुझलियै? नहि दै छी। देखियौ, अपना सासुरमे जे रहबै, अपना सासुरमे कऽ धऽ कऽ खेबै तऽ ओ अपन घर दुआर भेलै। आ हियाँ जे अहाँ दौड़ दौड़ कऽ चलि आबै छियै, हियाँ जे एते काम काज करै छियै, दोसरके राज सम्हारै छियै, तऽ एहिसँ नीक अपना ससुरारि ने। हमसभ नहि छियै सासुरमे, कहाँ दौड़ दौड़ कऽ जाइ छियै नैहरमे? देखू भौजी, लैहर लोक अयतै नहि तऽ की करतै? आँय, कहै छै टूटल सोनार अथी सोना सोनार घर जाइ छै आ रुसल सुआसिन लैहर जाइ छै। भले हमर माय बाप मरि गेलै, आँय, भाय भौजाइ छै, हमर भाय भौजाइ कोनो हमरा कनि मानदान करै छै? आँय, कते मानै छै। आइ तक एगो हम खाइ छलियै से थरिया नहि धोइ छलियै, ओ तऽ राखल छलै तऽ कहलियै हमही भौजीके लऽ ने धो दै छी, लऽ हम धो दै अहाँ छी। केतबो बहाना करब तऽ हमरा पता छै, हम कोनो नहि बुझने छियै यहाँ पर से नहि कहियौ। हमर घर दुआर कोनो एतऽ छै? हम बुझाइ छै कतहु विलायत के छियै ने जे अहाँ हमरा पढ़बे लगलियै पन्ना पोथी। रहऽ दी, अहाँ सबके तऽ ओहिना चुगला चुगली करैके आदत रहैए। मर लैहर एलियै तऽ भौजाइके एगो थरिये धो देलियै तऽ कोन अनुचित ई करियै? कोन बात भेलै चुगला चुगली के? एते हम अपन अपना घरमे रहब ने, कऽ धऽ कऽ खायब, बर्तन बासन करब, खेत पथार देखब, माल जाल देखब तऽ ओ अपन राज भेल। हम नैहरके राज पाटके आबै छी देखै लए, ई कोन बात भेलै? आँय, ई हम बाप रे कहै छै हमर बड्ड मानै छै, माँ जे बड़ाइ करैत रहै छै, बाप रे हमरा एतेक भाय भौजा मानै छै जे कुछ कहिएके नहि, जेना लागै हम देखने सुनने नहि जे हमर तऽ हियाँ सासुर छै तऽ हुआँ हमर नैहरे छै। ई कोनो बात नहि छै, जेना लागल रहै जे नहि देखने तऽ केकरा ई हँसतै दुसतै गऽ तऽ। केना अयलै हल्का छुलकल जगती तरुआ लै लए? भौजी ये माजि देलहुँ बर्तन। मारि देलियै? हँ। बस भऽ गेल, थाकि गेलियै? जा, एते बर्तन नहि ने हम माजै छलियै ससुरारिमे। एगो दच्ची एते गो रहै छलै, एते गो लोहिया रहै छलै, ओ। दूगो थरिया रहै छलै। से बात छै। अच्छा रुकू। जा। कहलहुँ की, हँ, खाली ई कपड़ा जे छै सब बढ़िआँ से हमर साड़ी सब छेका देखै छियै, भैयोके सब शर्ट पेंट आर गंजी आर जे सब बढ़िआँ से चिक्कस रगड़ि कऽ धोबै भौजी। आ तकर बाद घर में अगबे झोल झकर छै, केन बढ़िया से अहाँ झाड़ि कऽ आ केन नीप देबै। ई पहिले खींच कऽ आउ तऽ केन घर द्वार सब नीप देबै। भौजी हमरा हाथ में ना मोच पड़ल छै, नहीं हेतै ना हमरा बुते कपड़ा धोयल। है जाउ ने, हमरा जे छै से हम मोच पर हम अखन खाना बनबै छी, मोच पड़ल छै। केकरा नहि दुनिया में मोच पड़ल रहै छै आ केकरा नहि छै से देह टटाइत रहै छै। तऽ कहै छै हाथ में ठेला पैर में ठेला तने खेबै भात के गोल्ला। बैठले में दाहो रानी के भरि थारी खैना भेटतै। ई कऽ के आबू आओर सुनू, घर झाड़ि कऽ नीप देबै आ कनि जे छै से नहि तऽ नकसुरका बथान पर सँ भैंसी के गोबर आनि कऽ अङ्गना देखै छियै केना धूला उड़ै छै, के नीप देबै। धछिया गे, हमरे नाम छै ललमुनिया, जे कोइ दुनियामे जे छै से भोजाइ नहि कयने हेतै से ई ललमुनिया घुमा देतै ननदिके। केहन केहन के तऽ हम जे छै से माजा चखा दै छियै। तू कोन गलीमे हमर ननद छी? कोन दुर्मतिया हमरा घेरलक जे से से लड़ाइ कऽ कऽ हम चलि एलियै एहिठाम। जखन से एलियन तखन से खाय लए पानि के पूछत, काम पर काम, काम पर काम, रहि नहि जाइए। सही लोक कहै छै जे अपन घर कखनो अपने होइ छै। शादी भेलाके बाद ने लड़कीके लैहरमे शोभा नहि दै छै। ओतऽ दू प्राणीके कपड़ा रहै छलै, मोन होइ छलै तऽ धोइ छली, नहि तऽ माथो दुखाइके बहाना पड़ि रहै छली तऽ घरवला हमर धो दै छलै, कहै छलै तू आराम कर, तोरा तबियत नहि ठीक रहै छौ। बजर गिरै हन लैहरमे, केना हम एते कपड़ा धोबै? आ नहि धोबै तऽ भौजी फेर हमरासँ झगड़ा करतै। आब एलियै तऽ धोअ तऽ पड़बे करतै। बाजतै तऽ बाजतै, हमरा बसक बात नहि हैत। कहियो नहि एते काम करै छली हम। घरवला लग रहै छली तऽ एगो झाड़ू बहारै छली, एगो दू पेटके खाय लए बनबै छली। जखन से एलियन तखन से दम कसने यऽ हमरा नाकमे। कोइ बात नहि, हम अपन चलि जाइ छी, अपने ससुरारि चलि जाइ छी, अपने घरमे रहम, भूखल रहम तऽ अपने घरमे सुतल रहम, लेकिन एतऽ नहि रहम। पढ़नी नाहित करै छै, जब अयबे करतै तऽ अहिना कऽ आब हम घर दुआरमे 3 ठोन लगा कऽ रखब, कपड़ा सब जमा कऽ कऽ रखब आ जते रहतै सबके कहबै धो आ सब झाड़ू लगा के कहबै नीपू। आबि गेलियै, लिअ हम घर बहारि देलियै, जल्दी बाड़ीमे सँ घर निपा वाला बाल्टीन में छै माटि सब लऽ कऽ बढ़िआँ से नीप लिअ आ नकसुरका दोकान पर अथी बथान पर सँ एक छिट्टा गोबर लिअ। गेना अहाँके कपड़ा कले पर रखल यऽ, अपन धो लेब, अहाँ अपने से बहारि लिअ, अपने से नीप लिअ। जा जा जा, बुझलहुँ? ये दा ई की करै छी? एहिसँ नीक तऽ हमरा ससुरारिएमे ठीक रहए। बेकार हम लैहरके गुमान कऽ कऽ आ से से झगड़ा कऽ कऽ चलि एली जे भाय आ भौजाइ हमरा एते मानदान करैए। हम की जाने गेलियै जे भाय भौजाइ नहि कसाइ छी। सही बात कहै छै, जब शादी बियाह बेटीके भऽ जाइ छै ने तऽ ससुरारिएमे शोभा दै छै। दू प्राणीके मोन होइ छलै तऽ एते करै छली, नहि मोन होइ छलै नहि करै छै। एक बेर माथा दुखाइ छलै, पड़ि रहै छली तऽ से हमर जाइतो दै छलै, कऽ कऽ खियाइयो दै छलै मुँहमे। आँय, आ जखन से अहाँ लग एलियनि तऽ खाय लए पानि तक नहि पुछली हमरा। आँय, आ खाली काम पर काम, काम पर दालि हमे अहाँ देखियौ, दालि भात तरुआ, अपन दालि भात आ अपन तरुआ अपने ठूस, आ ऊपर से दहियो देम यै। बज्जर खसे धछिया ननैद, इएह तऽ हम चाहै छलियै जे कहियो जे छै से झरकायल नीक होइ छै आ परिकायल नहि नीक होइ छै। आ ई हम बार बार जे आबै छलै तऽ आइ खीर रे, आइ पूरी रे, ई रे ओ बना कऽ सब रङ्गके दै छलियै खाय लए, जे कहियै माय नहि छै तऽ कहतै जे हमरा भौजाइ नहि दैए। तब तऽ ई दुइयो दिन ससुरारिमे देखो बुध दिना दऽ एलै हन भाय, आइ फेर चलि एलै छोलि कऽ। आब झरकलै, आब जे ससुरारि बसतै नीकसँ हमरा ननदोसिके ओहन हीरा सनक आ से भेलू नहि करैए। जाउ धछिया दै कि जहाँ मुर्गी ने तहाँ परात नहीं। आय गे बनिया जकाँ अपने से रोटी पकल हन मोटका मोटका। आय आय अंडा उसनि रहल हन, अंडा के तरकारी आ रोटी चौकस मारि के खेबै आ चारू नाल चित कऽ लेबै। का की बुझै का जे हमरा लूर नहीं है, हमरा ढंग नहीं है? देखै छौ दिन तू रह लैरा में आ कहे तोर भाई भऽ जाय, देखै जाउ का धोथिया कहीं के गे हमरा छोड़ के गेल हन गे, हमरा छोड़ के पछतेबे। आइ नहि काल्हि घूमि के जरूर एबा तू, आइ नहि काल्हि घूमि के जरूर एबा। सुनू ने, उठू ने, हम बना दै छी खाय लए। ओ बुझक आइ अखनी वएह बात कहै छलियै आ घूमि के आबि गेली ने तू। की कहै छ तोरा के? की कहै छ कि तोरा से के असरा होतौ? आइ नहि काल्हि तू घूमि के एबा एतै परू एला ना। ठीके अहाँ कहै छी। बेटीके जब बियाह भऽ जाइ छै ने तऽ ओकरा ससुरारिमे सब चीज रहै छै। कहावतमे कहै छै ससुरारिके लाइत नीक लेकिन नैहरके भात नहि नीक। आइ हमरा समझमे आबि गेलै। जे सुख अहाँ लगन हम पाबै छियै, जे गुमान अहाँ पर हमरा रहै छै, ससुरारि पर नहि रहै छै। आइ हमरा समझमे एलै। नहि नहि, ओतऽ पूजा केन होतौ? अगरबत्ती जला कऽ जे तोरा पूजा केन होतौ, गरमे गरमे परोसि कऽ खुएने होतौ। नहि तऽ बैठू ने, पंखा चला दै छी। ई आदर केलकै ने ओतऽ पर गे? आँय, ओहो गरम गरम जब माय बाप जिंदा रहै छै ने तभिए मिलै छै, कियाकि ओ प्यार, ओ प्रेम, ओ इज्जत माइए बापके दिलमे रहै छै। माय बापके मरलाके बाद नैहरमे औरतके कोइ इज्जत नहि रहै छै जब। आ ओहोमे हमरा जगता जे 2 दिन पर भागि कऽ जाइ छै जे कोइ, तकरा तऽ आओर नहि इज्जत रहै छै। हमरा माफ कऽ दिअ अहाँ। लोक सब ठीके में कहै है कि जब आदमी के ठेस लगे तब बुद्धि बढ़ै है। आब अकल खुललौ ना? अकल ठेकाना में एलौ ना तोरा के? हाँ। तो घर वाला जे कहे बात के गौर करी जे मर्दवा गलत बजे कि सही बजे है। आब हमरा समझमे अयलै, जते गुमान हमरा अहाँ पर रहै छै, जे इज्जत हमरा अहाँसँ मिलै छै, ओ नैहरमे नहि मिलै छै। गरम गरम दालिओ भात जब तक माय बाप जिंदा रहै छै तभिए तक मिलै छै, माय बापके मरि गेलाके बाद नहि मिलै छै। ठेस लगे तब आदमी के बुद्धि खुले है, अकल ठेकाना पर अबै है। आ बुझलही ना के लै रहा है? आय, ये तो कहै छलै हमर जे है भाइये भौजाइ है का, दोसर कोई हेबे नहीं कर। आइ हमरा नैहरके गुमान लेकिन टूटि गेल, आइ नैहरके गुमान टूटि गेल। आब अहाँ हमरा जेना रखब हम तहिना रहब, जे अहाँ कहब उहे करब हम। आइके बाद हम नैहर पर कखनो गुमान नहि करब, कखनो गुमान नहि करब। जे नूने रोटी सासुर में खो लेकिन सासुरे में रह, बुझली कि नहीं? कोनो चीज के अनशन फंक्शन होई है ओहिमे बजेतौ तऽ जइहे, आ कि घड़ी घड़ी ओकर के से लैला के ना लैहे, सोरा के नामे नहि तू लै छी का। सही बात कहलियै। बगैर बोलल अगर लहिरा लोक जाइ छै ने तऽ अपमाने भऽ कऽ आबै छै, ओतऽ मान सम्मान नहि मिलै छै। अगर इज्जतसँ बोलबै छै तभिए मान सम्मान करै छै। बुझ आओर ओहोमे हमरा सनक आदमीके जे 2 दिन पर भागि कऽ नैहर जाइ छी, गुमान छलै, अहंकार छलै एकदमसँ जे हमर भाइये भौजाइ सब चीज छै, लेकिन आइ हमर गुमान टूटि गेल। तोरा बेतरे हम जे केना केना के आटा सनली हन, केना केना के मोटका मोटका रोटी पकेली हन का। भैया अंडा उसनि रहलियै हन, आब अंडा के तरकारी बनेबै। नहि, आब अहाँ बैठू, हम अहाँ लए बना कऽ आ खाय लए लऽ कऽ आबै छी। जा ठीक, जाउ, अंडा के तरकारी बनाउ बनाउ। दर्शक बंधु, अहाँ सब की देख रहल छलियै? की देख रहल छलियै? देखलियै हमरा मौगी के गुमान टूटलै ना? आय रे, कखनो जे है लहिरा के भरसे नहीं रही जे हम सब कुछ लहिरे है का। कहिया तक? हूँ? जब तक रहते बुढ़ा बुढ़िया जिंदा तबे तक देख सकै है, सुनि सकै है, नहीं तो आसरा यहाँ के सासुरे के है। देखलियै गेलै ओतऽ से कष्ट में घूमि के चलि एलै का, छमकि कऽ गेलै, दवा ठोकि कऽ हम लहिरे में रहब। देखलियै घूमि कऽ एलै ना? ताहि दुआरे एहन काज नहि करी। सासुरमे एलहुँ हन, जहाँके पुतहु बनि कऽ ओतहि रहियौ, घरवला जे कहैए ओहि बातके करल करियौ। आ एडवांस जे चलबै तऽ फेर अयतै यहाँ जे हइ खट्टा खायब।